भागू भागू बस पकड़ लेब आ सीधे दिल्ली के लेल निकलि जायब। छी गोबर दूरा पर से आनि दितियै। आँय, अंगना घर केहन लगै छै? की करियै, बाहरा सोहरा के होइ छै कि नीप पोत दितियै तऽ चिक्कन होइ लगती। अखन तक घर अंगना बहारै छियै? अहाँ खैली ने भर पेट? हाँ, हम खा लेलियै। कहलियै तऽ अहाँ भऽ जा गेलै। अंगना घर होक नहि होक, अहाँके कोन टेंशन यऽ? तऽ अहूँ जाके खा लेब। ई हमर टेंशन ओते नहि ली। आ ये टेंशन केना नहि लेब? अहाँ हमर बहू छी, अहाँके हम सएह छी तऽ टेंशन नहि तऽ लेब? कोनो बहू छी तऽ हम बौआ नहि छी। बौआ हमरा नहि छी। कखन खायके छै, नहि खायके छै, अहाँ एकरा बुझल जखनी छै। बजै छी, मुँह से खाली जहरे उगरै छी। जहर उगलै छी तऽ की कहियो तऽ करू? कम से कम नीक बात बाजू। पति सुति उठि पत्नी के अहाँके छियै। चुम्मा लैत फिरू? घरमे काज अरे नहि यऽ चुम्मा हमरा? नहीं लू, लेकिन कम से कम प्यार से तो बात करू, मीठ बोली तो बोलू। हर हमेशा झरकले बात बोले, कोनो बात पूछे तो मसाला झरकले सब बात घटल बोले। छी, लऽ के अबै साँझमे। हाँ तऽ ठीक है, ला देब। आरो कोनो चीज के दिक्कत है? होय तऽ हम कहब। तऽ हम कहब। बाप रे बाप, लोक सबके देखै छियै पति पत्नी के कते प्यार मोहब्बत रहै। ना, लोक हाथ सब में तऽ हाथ अपना जोड़ मम्मी के के कन्हा पर बैसा के तब घुमाबैत की हाथ रहै। में हाथ जोड़ के लोक बाजार हाट घूमैत रहे, घर में हाँ हाँ ही खिखरैत हमरा ओ रहे। सब पसन्द ओकरा नहि उ खीबे, उ हमरा ओकरा खीबै है। 150 के नौकरी न करैया, रोज नहि कमाइया कि दुनी हमरा हाथ में हाथ जोड़ के हाट लऽ जेतै घुमाबऽ लए फिरा। आ एना किया बजै छी? किया बजै हम अहाँके पसन्द नहि छी? आँय, कि हम अहाँके नीक नहि लगै छी? पसन्द रहू चाहे नहि रहू, हमरा कोनो फरक नहि पड़ऽ वाला छै। हम अपन दिन काटि रहल छी ने घरमे, काटऽ दिअ। दिन काटि रहल छी ने घरमे, जखनी देखा तखनी खाली अथी वाला बात सब बजैत रहल। हमरा ना फालतू के अहाँ टोकल नहि करू, से कहि दै छी। केकरा एहिना हमर टोकबै? माथा हम रहैए। घर के जे टोके, देवाल के जे टोकेला बहुत छियै यहाँ, तऽ अहाँके नहि टोकत तऽ केकरा टोकबै? जरूरी हो तखने हमरा से बात बात करब, ओ नहि तऽ जरूरी नहि होतै करू तब हमरा से। टोकबै। अहाँ हमर जान के स्त्री छी, जे अहाँके हम कहब से करे पड़त। अहाँ जे हमरा कहबै से हम करब। हमरा नहीं अहाँके कहिए जे कहल करऽ के या नहीं करबाबऽ के। तऽ किए दोसर से करबै भाय? हम किया दोसर से कहल करबै भाय? देखै छियै एकरा कुछ दिन से दिमाग उल्टा रहैया हमेशा अथी करतै। काका, की हाल? ठीक छै। कक्का हो कक्का, ससुर है कन दियर नहीं छै। कक्का, की हाल? आहो कक्का। की भेलै? की बात छै? की बात है ई हमर- बोखार लागल छलै, ठीक छथि ने? हाँ, ठीक छी। कि बड़का डॉक्टर से देखेलहुँ। हमरा मन तन खराब होइया तऽ हम झोला छाप डॉक्टर से थोड़े देखबै नहि, हमरा छी। चिंता होइ छलै जे काका- एके बेर हाँ, एहिठाम काल्हि से ने जाइ छी। चिंता रहतौ से के तऽ कहियो चिंते नहि केलियै आ ससुर के चिंता करै अहाँके छी। तऽ एहिना चिंता नहि करै छी। चिंता नहि करै छी। आहो काका, तोरा आरो कोनो काम काज नहि है? आँय? एकटा बात कह मंगला रे, तोरा ओहिठाम हम कोनो लोभे नहि अबै छियौ, बुझलही ना? हम अबै छियौ एहि दुआरे जे तोहर बाप बूढ़ पुरान छथिन, हाँ, कनिका बैका छथिन, पाइ कौड़ी वाला छथिन। हिनका धाक से कोनो हमरा कहै छी जे घर पर औंगरी नहि उठा सकैया। अहाँ ठहरली 150 के रोज कमाए वाला, ताहि लऽ कऽ 300 के अबै रोज छियौ कमाए से वाला। कोनो तरह के दिक्कत तिक्कत समय नहि बेरा छै। पर तऽ- आबै छै, कनिया से पूछि लै छै। समय तऽ बेरा चलि पर जाइ तऽ देखा कते तऽ ने कोई छथिन। बात नहीं है, आबा चाहे पीला दू कप एक कप आ तकर बाद चलि जा, बुझला? हँ, तऽ तोरा एहिठाम आइ तऽ खाना खेलियै, चाहे पियै लए ने अबै हमर छी। कोनो काज के हिनका हम पाइ वाला के हम भोजन दिन करब। समय खराब है, तू तो जानबे कर छै। आइ काल्हि तऽ देखै छै कतौ कोई बतियाइ है तऽ लोक गलत सोचे लागे है। अच्छा, ओ दिन समय। हाँ। अच्छा, उ सब नहीं सोचू, जाओ जाओ, काज पर जाके लेट हम हो। तऽ जाइ छी, लेकिन जाने देर बुढ़बा के नहीं रहा देबै, बुझलियै? चाय बना चाय दै पी छी। के फेर चलि जइह। तऽ चलि नहि जेबो तऽ एहिठाम कथी के खटिया अथी कऽ के सुतबौ की? बाप रे, ई मनसा अहिना हमर माथा चमकेने रहै छै, बुझल? जहर माहौर किया नहि दऽ दै छी? पाप थाना लिखतै पुलिस ना। है, थाना पुलिस हम निपटि लेबै ना। बाप रे बाप। उ बाद के राति- बात छी। राति राति भरि नींद नहि होइए अहाँके बिना हमरा, बुझलियै ने? आ हमरा जे अहाँ मोन की कहब, हमरा तऽ अपने नींद नहि पड़ैत रहैया। सदर खान हमरा बुझाइत रहैया हमरा तकिया पर ही बैसल छथि, सदर खान भर राति। यानी जो गति मेरा सो गति तेरा रामा हो रामा। हाँ, बाप रे से बाप। बुझतौ। देखियौ, लव जे होइ छै ना, लव के ओतबे नहि, रोटी जे बेलैत रहै छै चकला पर आ ओहिमे जे हिनकर फोटो देख लै छियनि तऽ हम रोटी तवा पर नहि रखै छियै कि हमर जान कहीं पाकि नहि जाय। कथी पर देख लै छी रोटी मे? हँ, रोटी जे चकला पर सुतल रहै छी तऽ। अते प्रेम करै छियै? कते करै छी। अहुना हिनका जकाँ हमरा सएह भेटल रहिती तऽ अखन तक ले तऽ हम गाँवमे हँसुआ लऽ कऽ सबके छोपैत फिरती। ये अहाँके माय बाप जे छै केना के तोरिया संगे बियाह कऽ देलक? हमरा मायके बड़ शौक रहै कि हमरा सुन्दर जमाय भेटे, सुन्दर जमाय भेटे। देखियौ, सुन्दर से नहि होइ छै, कमाय वाला हेबाक चाही, रुपैआ वाला हेबाक चाही। हिनका जकाँ। तब हमरा जखन पता चलल, हमरा जखन बियाह भेल तोरा सबके आ तोरा जे हम देखने छलियै बरातीमे, हमहूँ गेल छलियै। तहिया से प्रेम करऽ लगल। तहिये से कहलियै जे भगवान। काका, चल अपना चल अपना घरमे। छौड़ा कहीं चलि एता तऽ अखन नहि अतै, ओकरा भात दालि ठुसा के पठेलियै या, आब ओ काज पर से अतै 5 बजे तक। काज पर गेला? चल। चल। जाइ छियै दोकान, सामान सब नहि छै, नहि तेल छै, नहि कुछो। ए ए, सुनू। की भेल? की कते दिन जा, एना किया कहै छियै? की कते दिन? कथी कते दिन? पैसा लेल भेल हाँ। तऽ भूलि गेलियै कसी कते अच्छा दिन। एगो चीज कहू। हैं। रोज रोज टोकबै, रास्ता पेरा टोकबै तऽ पैसा लऽ कऽ दऽ देब, से पहिले कहू। नहि अखन कोन मनसँ जाइ छलै, हमरा घरमे खेनाइयो नहि आ नहि बनलै। टोकब तऽ दऽ देबै? बुझलियै, सामान नहि छलै तऽ कहलियै अहाँ दोकान एहन जाइ आदमी के छी, टोकही से बुझलियै? देबै, बुझलियै कि नहि? अच्छा। अहाँ कहाँ जाइ छियै? दोकान जाइ छियै, सामान ले आउ। हाँ। घर तऽ मे अहाँ नहि अपन छै सामान कोनो खरीदू, चीज, खूब बुझलियै? जमा करू घर में। हाँ। लेकिन ककरो रुपैआ लेने छै ओकरा नहि दियौ ने। एगो चीज कहू, हमर जे दिन लेने रहियै हँ। आ तखन जे की कहै छै मांगी तऽ कहियै भौजी एना ओना छै, आइ हमर अहाँ हम अहाँके लऽ लेली। अहाँ जगता खेप खेपा नहि ने करेली। खेप खेपा नहि अहाँ करेली, कहलियै से पहिले टाइम से कहू। लेलियै, टाइम से देली, आ अहाँ आइ दे बौआ, काल्हि दे बौआ, कहियो टाइम एगो देबै ने कि हैया लिअ, एक महीना बाद देब या 20 दिन बाद अरे देब। काल्हिो खिना हमरा घरे गेल रही हँ। तऽ हम कहली कि नहि कहलियै 2 महीना के बाद पैसा देबै, अभी दिक्कत छै महीना। घर में। झूठ नहि बाजू, 2 महीना नहि कहलियै। झूठ पहिले केना पैसा बाजै होइया से छियै दै से छी। पहिले कहू, एते जोर से जे बजबै तऽ हँ। पैसा लऽ कऽ नहि दऽ देब, बुझलियै? आदमी कोनो चीज मेले मिलाप से अहाँके कोनो काज नहि करै छै, नहि, लड़ाइ मेल मिलाप से करबै, अहाँ नहि खून देवाली खींच देवाली लेबै हमरा छियै। तऽ पैसा लऽ कऽ मेल दऽ मिलाप देब, से से बजब पहिले तऽ अहाँ नहि कहू। देबै, आँय? बुझलियै? मेले एना मिलाप के बात कारण तऽ नहि हैया 2 साल भऽ जे गेलै। मेल मिलाप से बजबै तऽ पैसा की कहै छै अहाँके नहि हँ। देब लऽ कऽ, हमसब ओहन लोक नहि छियै, बुझलियै? आ कर्जा खौकने छियै जेना अहाँ बजै कर्जा छियै, खौकने छियै तऽ दऽ बुझलियै? दिअ ने, पैसा दऽ दिअ ने। दऽ दिअ तऽ अभी छै दऽ दिअ लऽ कऽ। हँ। अहाँके रहै रास्ता पेरा पैसा लऽ कऽ चलै छियै? कहिया आँय? देबै पैसा? कहलहुँ तऽ जे 2 महीनामे पैसा लऽ कऽ देबै, एना जे नाटक करै छी तऽ 2 महीनामे नहि, 1 महीनामे लऽ कऽ देब, बुझलियै? हाँ, तऽ आओर अच्छा आ बात। सूद चलै अहाँके पैसा के तहन अहाँ एना ए, बात तऽ बजबै। सूद यौ, चले तऽ की फ्रीमे मतलब देने छी छोड़ हमरा, दू? आँय? सबके जरूरी, जेना करै अहाँके छै। घर में जरूरी है ओनाहिते हमरो घर में जरूरी है, पैसा के सबके घर में अभाव रहे। जरूर जरूरी नहीं है तऽ सूद पर पैसा लगबै छी, दोसर से वसूल लिअ, काम कऽ लिअ, बुझलियै? एना बोलबै तऽ सब नहि खेपे पैसा खेपा लऽ कऽ कराबे, सकै हम छी। तऽ दऽ के खेपा गलती करै छी। कनि कैसे ओ मंगला भैया। की तोरे से बगला भेंट करे वाला रही। की हाल समाचार? कतऽ डंक मारत रहै छ रे? समाचार तऽ ठीके छै। हाँ। एगो बात कहियो? की? कहै छियो, बुरा नहि मानी, अगर अरे। बुरो मानिया तऽ कह दिह तुरंत। एहिमे बुरा माने के कोन बात है, कह ना। है ना, कहलियो तू तऽ खाना पीना खा के चल जा छौ काम पर। हाँ। लेबर वाला काम कर छौ, 150 के रोज कमा छौ, आ उ जे घंटी काका के देखलियो जे तोरा घर अंगना में घुस कऽ आ रोमांटिक गाना कोन गाबै दे लगे छौरी गमछा बिछा। है। हाँ। पागल भऽ गेलक, बता भऽ गेलन। तू बात नहीं। अरे ओ हमर काका लगते, हमर बहू के ससुर तुल लगते। आँय? ओहे ने कहै छियो जे उ ससुर तुल हथिन, वृद्ध छथिन। हाँ। जब मर्द मानुस नहीं रहै छै घर में हाँ। तऽ हुनका जाय के नहीं चाही। अरे चाय उय पिए ला जाय है कन, एहन कोनो बात नहीं है हाँ, कन। तऽ चाय पिए जा। हमरा सामने हे में गेलै हन, हम ओतऽ ठाढ़ छलियै ने तऽ एलै हन तऽ कहलियै काका तऽ हँ, तऽ कहलियै जे एना नहि आब आदमी। आब देखी जेना तू देख लेली तऽ गलत सोचे लगली। तऽ तू नहीं जनबह, तू तऽ जा छौ काम पर, लेकिन हमरे नाम है बोगला, चारू बगल नजर खेलबैत रह। अरे से बात बुझलियौ, लेकिन हमर बहू ओहन नहीं है जेहन तू सब सोचै छीही। नहीं है ना तऽ 1 1 2 3 कहै छियौ, अगर तू अखन से शासन नहीं करबहो भाभी पर तऽ उ आगे जाकऽ तोरा बहुत पछतावा मिलतौ। आ मान कऽ चल घर में बेटी पुतोह रहै छै, उ जाकऽ कला कथिन जेना के छौरी गमछा बिछा कऽ। बुझी ई तऽ गलत बात है, लेकिन ई तऽ हम नहीं देखलियै, नहीं कहियो सुनलियै हन। हाँ? एहन बात है तऽ हम बुढ़वा के मना करबो, नहीं तऽ हम कहि देलियै छल जे तू नहीं हाँ आबा। चाय पिए जाइ छथिन। हाँ। तऽ कहाँ दूरा पर रहथिन, भौजी दरवाजा बना पर कऽ तऽ दऽ देतै, देतै, पी बस लेतै। चलि जेतै। हाँ। हाँ। ई सब पर ध्यान दहो, जब घर में आदमी नहीं रहै छौ तो कोई बूढ़ पुरान घुसता है, रोमांटिक गाना गैतौ, मान कऽ चलो अभी जमाना खराब है। हाँ? से तऽ है, केकरा पर के विश्वास? केकरा बाप कखनी बेटा केओ पर नहीं देतै करे, कि भाई नहि? बहिन पर नहीं करे, माय बेटा पर नहीं करे, केकरा पर के करतै? अखनी तऽ देखा तो हिंदुस्तान से पाकिस्तान चलब, आई तऽ अपने गाँव घरे तर। से तऽ सही कहै छै। हाँ। ठीक है, बात पर हम सोचबै, ठीक छै, विचारबै, हम ध्यान जाइ दियौ। छी। जाइ छियै, कते दिन गेला भऽ गेलै, दहियो नहि छै, कहबै दै लए अंगनोमे नहि छथिन। कनिया, कनिया, देखियौ कते जोर से हम चिल्लाइ छियै तहन अहाँ घरसँ निकलै छी। से पहिले कथी करै छलै घरमे? केना काज ओरियाबै छलियै। काज ओरियाबै हाँ। छलियै? कोन काज ओरियाबै छलियै? लोक देखियौ आवाज अंगना दै छै घरमे तऽ कोनो लोक तऽ- काज नहि रहै छै की? कह कह ने। एलियै हम दही मांगै लए कनि, जे दही नहि छै। दही नहि जमाबै पौरबै छियै दूध हिनका मंगेने अपने। छियै। कनिया। हाँ। टाँगि देलहुँ सिक्का। ठीक छै। बुझलियै ने? आब जे छै से ओहिपर बिलाइ नहि छड़पत। ठीक। आ छड़पबो करतै ने तऽ ओकरा बुते सिक्का नहि टूटतै। ठीक छै। हँ। माछ उछ जे राख दै छलियै तऽ सिक्का पर चढ़ि जाइ छलियै बिलाइ। ओहि लए काका तऽ के काका बजेने। हँ, तऽ कहलियै तनिका अरे बान्हि देथुन, तऽ ओहे बान्हायल छलखिन। अच्छा, कोनो की बात नहि छै। हम वएह दही लए एलियै, कहलियै जे बहुत दिन भेंटो घाट केला भऽ गेल। हमरा तऽ जाइ घरवला छियै के कनि सर्दी भेंट भऽ घाट जाइ कऽ लै। छै, ताहि तऽ नहि दुआरे पौरै छी नहि दही। पौरै छी। ओ तऽ बैसुथ ने। की की केना छै? खाना पीना बनि गेल छै? हँ, खाना पीना बनलै। ओ। खा के अपने गेलखिन हँ तऽ ओहि घंटी काका चलल जाइ छलखिन तऽ कहलियै कि शिखर तनिका अथी जौर अथी ढीला भऽ गेल छै से कसबा दै छियै, ओहे बजेने छलियै। सिक्का के जोड़ी मतलब ढीला भऽ गेल छलै, हँ। ओकरे कसै छलखिन। हँ। कोनो बात नहि, भारी सबके चीज रख दै बेगरता छियै लगै ने तऽ छै। लटक जाइ छै। हँ। ताहि दुआरे। अच्छा, तऽ आओर सब कहथुन ने, केना की छै? नैहरा तैहरा सब नहि जाइ ठीक। छियै? ना, नैहरा तैहरा एखन मोनो नहि करै छै जाइके। सब अच्छा। नैहरा जाके की होतै? आ आब हम हमरा तऽ एतै मन आबै छियै लगैए। घरे, अहाँ कहाँ जाइ छियै हमरा घरे से पहिले कहू आँय? नहि जाइ एते छियै जे काम मनसा लागै कखनो छै। चलि अबै छै आ गाड़ी गलौज करऽ लगै छै तऽ की करू? आब ककरो अङ्गना घर जाउ, आब आब कहत ने हमहूँ अपनो गारि सुनू आ हिनको गारि सुनू अपना मनसा नहि नहि से। गारि नहि सुनू। केना गारि सुनेतै? जे तऽ जकर जेहन मर्द रहै छै से तहन तकर औरत तेहन काज करै छै, वएह से ने। पहिले कहू आँय। ताहि दुआरे ई सब तऽ ओहिना चलऽ बुझलियै। पड़ै छै, की हमहूँ करियै? की कहै छै, दूध ही अनलखिन हँ, 5 किलो दूध छै, बुझलियै? ओ छाया नहि छै बाबूजीके, उएह खीबऽ पड़तै। तऽ कहलियै हन जे पौर लै छियै, तऽ दही भूलि गेलखिन, नहि आनलखिन। नहि हम जे नहि ककरो ओते पाँच पौरै दस छियै, बौआके रुपैआ सर्दी देथिन तऽ भऽ चौक जाइ पर छै। से आन देथिन, हाट पर से। तऽ से तऽ आनिए देथिन। हमरा तखने रहितियै दूधे ने लेलखिन तऽ लऽ लैतथिन। जोरन 10 की हम रुपैआ एक दै बाटी छियै। दऽ दितियै, नहि छै हमरा। तऽ हम कहलियै हिनका लगमे हेतै, बड़कियो चाचीके पुछलियै तऽ कहलखिन जे नहि छै कनिया। तऽ ताहि दुआरे कहलियै जे हिनके लगमे जाइ छी, हिनकेसँ भऽ जेतै। तऽ रहै एतौ छी नहि तऽ हम भेलै दऽ से दै छी। कहू हम तऽ नहि दोसर झोंझा ताहि झोंझी दुआरे जकाँ कहै छै कथी सब लाज खेनाइ करै छै। बनेलखिन हँ? भात, आलू अदौरी के आ बैगन के तरकारी। अच्छा। हँ। अदौरी के तऽ सब्जी नीक लगै छै। एहिमे आलू धऽ देलक किया? आलू हरी धऽ सब्जी नहि छलै कोनो हरियर? छलैए, सब किछु छलैए हमरा घर। अच्छा। परोड़ नहि यऽ कि बैगन नहि यऽ कि मुरइ नहि यऽ, की नहि यऽ, सब किछु यऽ। जेना जेना मन होइए तेना चमैक खाइ चमैक छी। कऽ कैला बाजै छियै एना खाय हम तहन। केना बजै छियै? नहि खाय लए नहि, हमरा अपने घरमे चल, सब तनिका चीज यऽ। तनिका काट हम के दै भात छी। दालि कहिने सब्जी खाना देखै ले। छियै सब चीज, पापड़ छानि कऽ एली हन, चरौरी यऽ। हमरा अपने घरमे सब चीज है, बुझलियै? एहन नहि छै जे कोनो चीज हमरा घरमे नहि अछि। बनाइए से तऽ नहि सब पबै खाइ छियै टाइमसँ, बुझलियै? ई तऽ हमर ड्यूटी जाइ छथिन ने, ताहि दुआरे सवेरे उठै छियै 5 बजे आ उठि कऽ होइए आ सभटा करै छियै, बुझलियै? आ नहि करबै तऽ फेर ड्यूटी वाला आदमीके टाइमसँ नहि, आ बौओ इसकुल जाइ छै, से ने बात भऽ जाइ छै। जात तऽ ताहि कतौ से लऽ कऽ जोरन की लऽ के दूध में रख दिया ने, दूध फाटि से जेतै। तऽ देबे करबै, बुझलियै? छोड़ि केना देबै से कहू पहिने। दही पौरने छी हम तऽ बुढ़बाके दही चूड़ा तरकारी खुआ देलियै आ एहन एहन समय पर ई चलि अबैया जे हमर माथा खराब कऽ दैया। होइ छै समाजमे। दिल में कक्का। बसलो। हँ, ई नहि बना दिलमे बसाइए लेला तऽ ठीक छै। कतऽ जाइ छौ? ऐ, कथी बसा लेलियै रह? आ कतऽ जाइ छियै? घुमै फिरै लए जाइ छियै। तू तऽ बसल हो ने। हँ। ई जाहिमे आँत नहि छौ, हँ। ओहिमे तू बहुत बड़का चीज बसा लेलकै। ऐ छौड़ा, ऐ देखी। आहो, चारो तरफ गाँव में हल्ला छै जे मतलब उ मंगला के कनिया कान पर फसल छै। हट, ऐ ऐ हट। ऐ, मुँह सम्हारि कऽ गप कर, नहि तऽ जी पकड़ि कऽ खींच हो लेबऽ हम। उ कह ना जे आँय? ऊपर में हाथ हाथ का अच्छा तोर में तऽ लड्डू फूटैत होत। ऐ, कथी लड्डू फूटै छै रे? कथी लड्डू फूटै छै? ऐ लड्डू नहि फूटै है तऽ ई तनिगो छौड़ीके बुढ़बा भल आ ओहि पर छौड़ी झूल मल से वाला बात भऽ गेल। देख छौड़ा, तऽ ए पाँच ए छौड़ी मुँह मे। ए, देखऽ मे एक रत्ती के छै लेकिन बड तोरा देख रहल छियौ। आहि रे बा, तऽ बगुला हमरा एनते ना होइ की केकरा? तऽ बगुला छौ तऽ माछ पर नजर गड़ा, बुझली ना? लोक सब पर नजर नहि गड़ायल कर। ए, केकरा तो केकरा लोहिया में की आइ तरकारी रहने सेहो पता लगा लै छै आ तू तऽ लोभ मेटर है। आँय, तू जे अङ्गनामे चाय पियै छलहो आ गाना गबै छलहु जे गमछा बिछा कऽ दिया, से हम नहि सुनलियै रहू हो? तखने हम खेतसँ धान रोपि कऽ जाइ छलियै रहऽ घर। है तऽ गीत छै तऽ गीत नहि गेतै? आँय, लोक एक दोसर के घर अंगना नहि एतै जेतै? तऽ बेटी पुतोहके लगुन गीत गेतै? जकरा घरमे दूगो हाँ भौजाइ लगतो रह, चाहे सरोजनी लगतो रह, तऽ चलतै। आ कहाँ बाप रे, तू 80 सालके बूढ़ बा आ कहाँ उ 27 वर्षके छोकरी, ओहिमे लोभ मेटर करै छै। हे छड़ा। हे छोड़ा। हे, एक रति के छै आ बड़ा फालतू बात तखन से हम सुनि रहल छियौ, तखन से सुनि रहल छियौ हम। हाँ। हे, हे। छोटा बम बड़ा धमाका। देखियौ, हम तोरा ई बात के पोल खोल के रखबो गाँव में। कथी पोल खोलबी? पोल तऽ खोलबे कर। नहि नहि, कथी खोलबी? की करतै गाँव? नहि, चक्कर तऽ जरूरे छौ। कला कि तोहर जे काकी छलो से टिंगा बिदर कऽ चल गेलो सवेरे सकाल मरि गेलो ओहिया से तू अकेले छुछुआइ छ तऽ तोरा जरूर मर्दके लक्षण जरूर खा जब एहन बात तू बोलै छ तऽ तोरा जरूर लफड़ा छ ए दाँत पीसै से ए चलै देखै छी देखै छी देखै छी हैं के है ओ 80 साल में बुढ़वा के फंसा छोड़ के फंसा लेलो से बोलै छौ हमरा छौरी पर के ना फंसा लेलक फंसा लेलक मंगला के तू कहियो जे 150 के रोज कमाइ छै रो गाँव में लेकिन हम सब बात जनत छियो उनके नाम है बगला हो हैं आउ कहिया उड़ाबो बगला छै ओ उड़ाबो कहिया तू की मंगल भैया की कालू ठीक छ हाँ ठीक छी तू ठीक छै हम तऽ ठीके छी हो कहाँ रहै छै आइ काल्हि हम घर पर रहै छियै लेकिन सुनै मे आयल कि तू ही घर में नहीं रहै छ बाहरे ज्यादातर रहै छ हाँ? तऽ काम काज करे ला जाइ छी तू तऽ जानबे कर छी अकेले कमाउ नहि माय नहि बाप ओ। एकटा हम रहै छी एकटा हमर कनिया हमरा घर में रहैया तऽ की अच्छा, करू कमेबे नहि तऽ केना दुनिया चलतै केना कमाए के परिवार तऽ चलतै? चाहबे करी बुझल हम्म। हम अपने काम खोजि रहल छियै एक तऽ चुगली भौजी से पैसा लेने छै ओ उलहन पड़तर दैत रहै तऽ वएह ओकरा से कैला लगे लै छै हरा संग से रुपैआ जे तऽ रुपैआ नहि मजबूरी देतौ में तऽ गधो के श्राप बाप देतौ। कहे पड़े से पता है ओकरा से नहि ले रुपैआ हाँ। तुपैआ भले दोसर से मांग ले भीख मांग ले लेकिन ओकरा से रुपैआ जीवन में नहीं ली है अच्छा तेहन तेहन गारि दैत रहो शराब दैत रहो घंटी जे- काका के की हाल चाल ओकर तऽ ठीके है बुढ़वा के नहीं सुने में आयल हन तोरा अगना ज्यादातर जाइत आबैत रहे है तऽ तोरा हाल चाल अरे ज्यादा लोक है तऽ लोक के लोक से नहि बतियेतै तऽ केकरा से बतियेतै आब अगना घर जाइ है हम नहि रहै छी तऽ कखनो कताल चलि गेल चाय पी लेलक पिए के मन के तऽ पी के चलि आयल तऽ मतलब ककरो अगना घर जाइ है तऽ 4 दिन पर 2 दिन पर गेली आ सुने में आयल हन कि एक दिन में 2 बेर 3 बेर कऽ के जाइ है नहि एक बेर के जाब रास्ता पेरा में घर हमर है रोड साइड में तऽ गेल तऽ भेंट कऽ लऽ के चलि आयल नहि, नहि। एहन कोनो बात नहीं आब देखी तऽ हम ससुर कहाँ पुतहु के कोनो रिश्ता बात है कहै छियै? तू सब गलत इल्जाम नहीं लगाई कुछ से कुछ निगेटिव तू सब देखा, सोचे गलत लागै छी इल्जाम नहीं लगबै छै लेकिन कनि थिंक लगाबह सोचह कनि फेर देख तऽ फेर सोचे पड़ल ना गलत बात नहीं सोची ना ओहन हमर बहू नहीं है ससुर पुतहु में कहीं एहन बात भऽ सकै है नहीं ना भऽ हमरा आरके सकै है। एहन तऽ बुझेबे कोनो नहि दियोर करै। भऽ जाइ है लेकिन केना दुन लगैत रहै छै जा ठीक है अच्छा तू कहलही ना एहन बात हम ई बात सोचबै विचारबै हाँ। आ बुढ़बा के ओनाहिते कहबो करैत रहै छै जे तू नहीं आबा ओ बगला छोरा भेटल रहै बगलो छोरा हमरा कहैत रहै जे एना एना बात सुनै छै अब बताब उ जब कहलका तऽ हमहूँ एना कहलियै तऽ कनि एहिके दिमाग मतलब है लगा कि गाँव में हल्ला भऽ रहल है की सएह सबके पता सोचै चल पड़तै सब ने। शक कर रहल है सबके हाँ। नजर से देख रहल तो ऐसे पहले बुढ़वा के किया ना हम सैत लेबै चेता हाँ। देबै कि तू हमरा अंगना घर नहीं आबा बस इएह में भलाई है हाँ। बुझला ओना दिन जमाना कते खराब है से तऽ ठीक पता है ठीक हाँ हाँ काका हाँ गोर लगै छियनि खूब खुश रह एगो चीज कहत एहि दिन हिनका हम देखलियनि अपना आँखिसँ तऽ हमरा सबके ओहन छगायल मन नहि है ओहन नहि छी बुझलखिन आँखिसँ हाँ। कथी देखलक आँखिसँ आँखिसँ ई देखलियनि जे ओ ललिया जे छै मंगलाके घरवाली हाँ। ओकरा घरसँ ई निकललखिन तऽ हम कहलियै कहलकै सिक्का टाँगैके नाम तऽ कहलियै जे सिक्का टाँगै लए गेल हेथिन सबके बेगरता लागै छै से कहत पहिले हँ हँ आ आइ देखै छियै ओ फेकना बौआ बजै छलनि जे हरदम रहै छथिन ओहि ललिया साथे एहि बुढ़ारीमे घिढारी करै छथि चोचमे चोच मिलाबैत रहै छथि सौंसे गाम गुलछर्रा उड़ल छनि से नीक काम करै छथिन से कहत पहिले इज्जत प्रतिष्ठित लोक भऽ कऽ आँय तोरा कहब छ कि ओहि ओकरा संगे हमरा जे छै से चक्कर चलै छै तऽ चक्कर नहि आँय? चलै छै तकर तोरा तक तकर तोरा तकलीफ छ हमरा किया तकलीफ नहीं, नहीं। रहत से त- पहिले कहू, सुना हमरा ना। हिनका से चक्कर हाँ, से तकलीफ हाँ। रहत हम एना बुढ़ा नहीं नहीं ओकरा संगे चक्कर से छै तोरा कहत तकलीफ पहिले। होइ छ हाँ? तऽ आब ओकरा छोड़ि देबै तोरे संगे चक्कर चलेबा मुंह सम्हार के बाहर कर मुंह सम्हार के बाजा। से खींच लेबा हैं? सीधा से खींच कहा लेबा। छियन, जुबान झीक हैं? लेबन कहलकै जे हैं? लात तू हमरा सम्हार पकड़ के ला, हाँ। गिटारी तू हमरा बजा पकड़ ला, छन, हाँ। हम नहीं पकड़लियै हैं? ना लेकिन पकड़े वाला पकड़ ले तहन सम्हर जाओ सम्हरि जाओ, बूढ़ भऽ सम्हरि गेल जाओ। छथिन, मुंह में दांत हैं? नहि छनि पेट में आंत नहि छनि सौंसे गाम में ई आगि लगेने फिरै छथिन बुढ़वा फलां संगे शरम हिनका नहि होइ छनि। हमरा किया शरम हैत हम हिनका जकाँ निर्लज्ज थोड़ी छी। 17 टा घर में मुंह मारने हैं? फिरै छथिन। 17 घर में हैं? मुंह मारने फिरै छी अहाँ बुढ़ारी में एकटा उमर बुढ़ारी में। करू निर्लज्ज कहाँ के रहितन देख लेलकै घर में तेकर मतलब कि हम गलत छी लाइ हम तऽ आँखि से देखली तब आँखि तऽ से गंदगी देखली। बुढ़बा फैलाबै छै गंदगी से खोखी भऽ रहल गंदगी। यऽ ला शरम नहि होइया आदत हे सुधारि तोरा लिअ, ला शरम होइ छ तोरा ला शरम होइ छ कोन छोड़ा हैं? अनेरो अनेरो ओकर आगि उठबै छ अनेरो ओकर आगि उठबै छ हम किया आगि उठेबै नहि जे हम किया आगि उठेबै बेशरम खबरदार। नहि खबरदार हमरा खबरदार जहिया करैया। पकड़ब तहिया बजिह के बुझल ना चौपन हाँ बान्ह बान्ह हाँ, निकलतै, आ ककरो निकलत, घर में बाहर एने के गेने संस्कार नहि हिनकर एने करै गेने नहि छियै। ककरो अथी एने खराब गेने भऽ जाइ छै यही आबि जाइ छियै, आओर लोक नहि फसल आबि छ जाइ छै। पढ़ घर में जाइ छै शरम हिनके करब, घर में सिक्का आँय? टंगे ला जेबै सिक्का हमरा घर में मारि दही पड़ लिहा पत्रे ए बा सिक्का दे। टांग दे बता के? दिहा दही पड़ दिया गललिया के बुढ़बा के अंगना घर एनाइ बंद कर। ई पूरे गांव में हल्ला भऽ रहल है, पूरे अथी केने। कहाँ गेलिए? की भेल? कहली बुढ़बा के जे आबे दै छियै, घरमे बैसने रहै छियै आ ही ही हाँ हाँ करैत रहै छियै जे लोक सब पूरा हमरा थू थू कर रहलै गाँव समाज के के लोक सब। कहलक हँ? आँय? घरमे हम किया बैसबै? अयबो करै छथिन तऽ एहिठाम बीड़ी देलिन तऽ कुर्सी देलिन। बोगला हमरा कहलक जे गाना गाबै छलै भुइयाँ पर बिछा के एक गमछा बिछा के लेबो तोरा, तऽ हम ओकरा बात पर नहि विश्वास केली। तकर बाद जे कलुआ है करिकबा से हमरा रास्ता में भेटल हन, से हमरा कहलक हन। आ बताए सब दिसन से सब हमरा कहै है। देखियौ दूसरा दूसरी कोनो दूसरी करै है। देखै छै कहीं ना बजै छै बेसी, बुझली? से बात नहीं है, आप बुढ़बा के अंगना घर में नहीं टपे दे। देखी ई कोनो बात बुझली ने? भेलै? बूढ़ पुरान आदमी एक कप चाय पिए बूढ़ चलि अबै पुरान है तऽ बूढ़ पुरान है तऽ चौक चौराहा चाय पिए, ओकर दादा वाला बाप वाला थैली जे हमरा घर में आता चाय पिए तऽ बैठ के। आँय? आ यहाँ जाइ छी ओकर दूरा पर तऽ अहाँके चाय नहि दैया हम कोनो नहीं भी? जेबै ओकरा दूरा दरवाजा, किया जेबै? अइ बगुलवा के अपन टेटर तऽ देखेबे नहि करै छै बोहक पोता के। आँय? बगुलवा हमरा अंगना में कोनो अबै छै तऽ देखै है तब ने बजे, हम अपन काम करिया काज पर के कतऽ चलि जाइ बगुलवा छी के। आ लोक सब देखै है गाँव आ समाज के उहे लोक सब तब करिया ने अबै छै कहै तऽ है। ओकरा नहि दै छियै कुर्सी बैसल ला, पीढ़ी नहि दै छियै, चाय नहि दै छियै मुँह पकावला। अहाँ के दिक्कत कोन बात के है? बुढ़वा नहीं टपते तऽ नहीं टपते, बुढ़वा से अहाँ के कथी के मतलब है? की लेन देन है बुढ़वा से? तऽ आँय? बुढ़वा नहि हेतै, बुढ़वा के टांग गड़ऽ लगलै एकरा, दोसर जे कहि दै छी से जे है कह दे से बुढ़वा आई के बाद टपे के नहीं चाहिए। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना। हमेशा तोरा जे अथी लागत रही, दिमाग खराब केने त रही। काका की बात, कथी के चैचू चैचू होइ छै? कथी के है तोरा चक्कर में होई? हिन जे अंगना में चलि आबै छथिन ना। ओनी हिन जे ही हुन नहीं कर। आइ के बाद तू हमर अंगना घर में नहीं आ जे कह देलियै अहाँ। देख ई कोनो बात चुपचाप जा यहाँ से निकला। आँय? कनिया एकटा बात। फेर ओन्नी कहाँ एनी आबे ना, गर्दन तोड़ देबा सीधे। उ बगुलबा बोहक पोता आ उ करियकबा एकर कान भरि चुपचाप रह जे देलकै। मुंह फुला ए, देबे। लाठी छोड़। चुपचाप हमरा घर से निकला। हम कथी के लियो तू हमरा अंगना घर में नहीं आवा जे हम कह देलियै अहाँ। रे तोरा दिन समय सुख खराब दुख है, लोग सब हमरा गलत बात सब बजे है, उर्बा उर्बे हमरा भोके बारे रे में। उर्बा के लेल थोड़े छै ककरो। हैं? एकर कान ओ भरि चुगली देलकै हँ। हमरा से घेर कऽ कहै छल, ओ ओ बगुलवा छौड़ा जे छौ से कहै छल। कहला से किछु नहि होइ छै बाबू। सब कुछ कहले से होई है, तें दुआरे के बाद तू रास्ता ना पा, हमरा घर अंगना में नहीं है, सीधे जा जा यहाँ से। तऽ केना जा यहाँ से। हम तऽ चलि जेबौ बुझली ना, लेकिन चुपचाप जा। जहिया तोरा कोनो मदद के जरूरत फेर पड़तौ, बात नहि छै काका। हैं? निकल निकल यहाँ से। चलि आबे हम उठा के सीधे घर अंगना में अथी देखी कर तऽ ई बूढ़ आदमी की सोचै। फेर चुप ले कि मुंह फुला देबो सीधे हम। चुप जो अंदर जो। मनसा दोसर के बात में रह। दोसर के बात में आइ के बाद देख ले बुढ़वा से ही ही करे अंगना के तो सार बुढ़बो के हम गर्दन तोड़ देबो, तोरो गर्दन हम तोड़ देबो। बुढ़वा उल्टे गलती करै छै, उल्टे लोक से। की भेल बौआ? की भेलै तऽ तामस में किया छियै? तामस में बौआ केना नहि रहबै से पहिले कहू। अहूँ छी धिया पुता से पहिले। आ ई घंटी बुढ़वा नहि छै? हाँ हाँ। एकरा अंगना ललिया अंगना एक दिन घर गेल रहियै, हाँ, बुझलियै? हाँ। तऽ ओ अंगना में पहिले ललिया निकललै हल्ला केलियै तऽ, तकर बाद ओ घंटी बुढ़वा निकललै, हाँ। बुझलियै? आ तब तऽ हम नहि बौआ शक केलियै कि जे हम एहन नहि छी तऽ ओहन ओहो नहि हेतै। जेहने लोक अपने रहै छै ओहने दुनिया संसारके बुझै छै जे ओहने छै। हम नहि एहि बात पर ध्यान देलियै। आइ देखियौ फेकना बौआ बजै छलखिन जे पूरा गाँवमे एहि चीजके हल्ला होइ छै, हमरा सबके तऽ अपना काम धन्धासँ फुर्सत नहि यऽ लोकक फन फेकना फदक्का बौआ कतऽसँ? की कहता, हम जे गेलियै धान हाँ। रोपऽ घर से जाइ छलियै। अच्छा, धान रोपै लए गेल हाँ, छलियै। तऽ बुढ़बा की कहै, हाँ। जब गमछा बिछा के दे दा तऽ हम कहलियै आइ रे भाई, बुढ़बा मंगला के- गीत गबै। हाँ, देखियौ। गीत गाबै जे गमछा बिछा के दऽ दा। हाँ। हम कहे आइ रे बा, मंगला भैया तऽ गेलै काम पर, भौजी के है हाँ। तऽ हुलकी जे मारली जाय तऽ ओना ओकरा कोनो रिश्तेदार नहि, सास ससुर होइते नहि है कोइ नहि। हाँ। भौजी के। तऽ उ बुढ़बा आ उ भौजी दुनू देखलियै हाथ में हाथ पकड़ कऽ हाँ। आ माने रोमांटिक डांस करे। हम बुढ़बो के कहलियै, देखियौ, मंगलो- अहाँ अपना आँखि से हाँ, देखलियै बौआ, आँखि से देखलियै, मंगलो भैया के कहलियै तब मंगला भैया विश्वास नहि केलकै। हाँ। आ बुढ़बो के कहलियै जे बुढ़ारी में जे काम करै छौ नीक लगै छौ? वएह ना। तऽ ओए हमरा से हल्ला गुल्ला कऽ कऽ आ चलि गेलै। आब देखियौ चारू गाँवमे हल्ला छै। आब पूरा गाम हल्ला छै। वएह हल्ला गुल्ला हमरा से हमरा की कहैया, तोरा दही पौर देबऽ, हमरा दही पौर देतौ ओकरा तऽ काटि कऽ गाड़ि देतै, जिंदा जला देबै से तखन पहिले कहू। ओकरा आँय? लोल गीत बुढ़ारी कऽ के आदमी घिढारी सब कहै खस्सो छै। काटि आँय? देतै। लाज शरम तऽ हेबे नहि करै। आँय? इज्जत प्रतिष्ठित लोक रहतै, लोक एते उमर भेलै तऽ इज्जत लोक करतै से बुढ़ा पहिले तऽ- कहू। बुढ़ा- ई बुढ़वा जेना करै है तऽ आब अहाँ सब धिया पुता छियै तऽ अहाँ सब की करबै? आब गाममे बहुत हल्ला भऽ गेल। एहिसँ पहिने आकि लोकसब बेसी जे बुझै, हँ, हमरा पर कोनो अथी लगाबै लऽ कऽ एकरा हम निकलिए जाइ छी। कतऽ छी, कतऽ छी हे लाली? के? बा काका बाप रे, सुनू ना। कतऽ रहि गेलखिन सौंसे गाममे बात फैल गेल छै। कोन बात? अरे हमरे अहाँ वाला बात है। है कि सब अपना दुनू आदमीके प्रेमके दुश्मन अछि, बुझि गेलियै ने? सोचू ने यार। हाँ। मंगलाके रास्तामे सब कहबे करतै, गरमायल गेल हम ओहि दिन आयल छली तऽ केना कहलक। आ उ अयलाके बाद कोनो ने कोनो डिसीजन लेबे टा करतै। भऽ सकैए अहीँके मारि दिअ, आ जँ अहाँ मरि गेलहुँ तऽ हम तऽ ओहिना जे छै से मरि जायब। एकटा करू ने। हाँ। रुपैआ पैसाके कोनो तऽ दिक्कते नहि छै हमरा। हाँ, हीन छथिन तऽ दिक्कत किया रहतै? दू चारिटा नुआ तुआ राखि लिअ। हाँ। आ ओकरा आपससँ पहिने दुनू आदमी जे छै ने 9 2 11 भऽ। हाँ, हो हल्ला भी भऽ जेतै आ तकरा बाद एक दोसर से मिलहु नहि पाबि, ओहिसँ नीक छै कि चलिए जाए। लिअ। रुक, कनि देर रुक। आब सार मंगला तू जे खोजैत रह हमरा दुनू आदमीके, हैं बदनाम केला हमरा ने। हम तऽ चाहै छलहुँ भाय एहिठाम रही, रुपैआ पैसा जे होइ छै खर्चा करै छी, एहिठाम रहब, दिल बहलायब। लऽ लेलहुँ। रह दियौ, रह दियौ ने, रह दियौ। कोन लऽ कऽ जायब? आइ तऽ कह। गाँव वाली सब बैसल रहै छै।